अहाँके हार्दिक स्वागत कऽ रहल छी टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत आशक इजोत कार्यक्रममे। यह एकटा सिलसिलेवार ढंगसँ बाइबलक अध्ययन अछि आ हमरा जीवनके लेल उपहार अछि। परमेश्वर चाहै छथि कि एकटा मनुख एक पवित्र जीवन जियैक, पापोसँ छुटकारा पाबैक, जाहिसँ वएह दण्डके भागी नहि बनैक। यह कार्यक्रम के माध्यमसँ दिशा हमरा सबके मार्गदर्शन करा रहल छथि। तँ आउ ई कार्यक्रम के हम आरम्भ करै छी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब पुनः परमेश्वरक वचनक लऽ कऽ उपस्थित छी अहाँक आगू में। हमर विचार अछि कि अहाँ सब खूब हरखित होयब, किएक तऽ हमरा सब परमेश्वरक वचनक क्रमबद्ध अध्ययन में छी। आजुक दिन हमरा सब नहेम्याक पोथी तकर 4 अध्याय में छी। एहि अध्यायक अध्ययन हमरा लोकनि करब। पछिला अध्यायक अध्ययन में हमरा सब देखलहुँ हैं जे नहेम्या कतेक उत्तेजना राखयवला आर प्रखर बुद्धिक युवक छलाह, जे ओ अपन परमेश्वरक भवनक विशेष कऽ कऽ यरूशलेमक टूटल भांगल दरवाजाक आर देवारक बनेबाक लेल कोनाक प्रक्रिया शुरू करैत छथि। ओ स्थानीय लोकक खूब उत्साहित करैत छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि लोक सब जे दरवाजा भांगल रहैक तकरा ओ सब बना दैत छथि। अर्थात हमरा लोकनि देखैत छी नहेम्याह लोकके उत्साहित कऽ कऽ परमेश्वरक दिस आनैत छथि आ दुश्मन जे हुनक बनि गेल रहनि तकरो ओ जवाब दऽ रहल छथि, मुदा अपन काजसँ हुनकासँ लड़ाइ झगड़ा कऽ कऽ नहि। यएह आजुओक दिन हमरा सभक सिखबाक अछि कि हमरा सब लड़ाइ झगड़ा करऽवला मनुख नहि बनी, मुदा नहेम्याहक जकाँ प्रखर, प्रशान्त आ प्रभुसँ डेरायवला लोक बनी आ हुनक काज करैमे तन मन धनसँ लागल रही, जेना कि नहेम्याह लागल रहैत छलाह। हमर संसारमे जतऽ हमरा लोकनि रहैत छी, हमर संसारक अर्थ इएह भेल कि जाहि संसारमे हमरा लोकनि रहैत छी, एहि संसारमे बहुत तरहक तकलीफ अछि, नहेम्याहके सेहो रहनि, मुदा ओहि सभटा तकलीफक भोगैत ओ परमेश्वरक काजक कहियो नहि बिसरौलखिन। जेना हमरा सब गामो पर एहि बातक बा एहि पिहानीक पढ़ैत छी कि धर्म करैत होइत हान मुदा नहि बिसारब धर्मक काम। अर्थात जे भलाई के काज अहाँ कऽ रहलहुँ हेँ तकरा बिसारैके जरूरत नहि थिक। ओ सब एकटा नव प्रक्रिया अपनाबैत छथि, अर्थात नव काजक रोकबाक लेल नव हथकंडा अपनाबैत छथि, जाहिसँ जीर्णोद्धारक काज रुकि नहि जाइक। जहन सम्बलतक सुनलथि जे यहूदी सब नगरीक देवारक बना रहल छथि, तहन ओ बुरा मानलखिन आर बहुत रिसिया गेलखिन। यहूदी लोकक ओ ठट्ठामे उड़ाबऽ लागलखिन। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि 1 पदमे देखैत छी, अर्थात 4 अध्यायके। जहन एहि बातक प्रक्रिया आरम्भ होइत अछि, हुनका पता लगलनि कि एहिठाम आबि कऽ इसराइली सब परमेश्वरक भवनक बना रहल छथि, तो एकटा नव हथकंडा अपनाबैत छथि जाहिसँ ई काज रुकि जाइक, अर्थात देवार बनेबाके काज कोनो तरह रुकि जाइक। ई बात ओ सब पसन्द नहि करैत छलखिन। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि एहिठाम शैतान किछु लोकक ठाढ़ कऽ दैत छथि जाहिसँ ओ परमेश्वरक काज जे हुनक लोक कऽ रहल छथि से रुकि जाइक। मुदा यहूदी सब एहि बातमे बड नीक रीतिसँ आगू बढ़लाह, किएक तऽ हुनक अगुआ नहेम्याह एहि बातक ज्ञान हुनका सब गोटेक दऽ देने रहनि कि हमरा सभक काज थिक परमेश्वरक जे भवनक द्वार गिरल अछि, जे देवार गिरल अछि, जे नगरीक दशा खराब भऽ गेल अछि तकरा सुधरबाक अछि। मुदा ओ अपन काजमे लागल छलाह। ओ अपन भायके आर सामरी नगरके सेनाक सन्मुखमे एहि तरहे बाजऽ लगलाह, ओ निर्बल यहूदी सब की करऽ चाहैत छथि? की ओ सब एहि काजक अपन बलसँ कहियो नहि कऽ सकताह? ओ एहि बातक दृढ़ किएक कऽ रहल छथि? की ओ सब यज्ञ करताह? की ओ सब आजुक दिन ओ सब काजक निपटा लेलखिन? की ओ सब माठक देवारक वा जलल पाथरक नव रीतिसँ बनौताह? एहि तरहक प्रश्न हुनका सभक मनमे उठैत रहनि कि ओ सब की सब करऽवला छथि। हमर भाय बहिन, एक बेर आर हम एहि बातक दोहरियाएब कि जहन अहाँ नीक काज आरम्भ करैत छी तऽ बहुत केओ अहाँके दुश्मन बनि जायत, अर्थात जिनकासँ अहाँ बहुत बेसी लगाव राखैत छी, भऽ सकैछ कि ओ नीक मनुख जे अहाँके बड्ड नजदीकी छलाह अहाँके दुश्मन बनि जेता। आ जतेक प्रश्न अहाँके मनमे होइत ओहि सभटा प्रश्नक ओ निरुत्तर कऽ देत, अर्थात अहाँके उत्साह खत्म कऽ देत जाहि बातक लेल अहाँ स्वयंके समर्पित कयलहुँ हेँ। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि दुश्मनक की काज थिक। एहिठाम जे दुश्मन छथि ओ शैतान छथि, अर्थात शैतान ई नहि चाहैत अछि कि परमेश्वरक काज हुएक, ई अहाँके जिनगीसँ विशेष कऽ कऽ हुएक, ओ कहियो नहि चाहत। तहन अहाँके बहुत छोट बना देत, बहुत तकलीफमे आनि देत आ बहुत तरहक बाधा आ विघ्नसँ अहाँके जिनगीके घेर देत, जाहिसँ अहाँ परमेश्वरक काजक लेल आगाँ नहि बढ़ी। मुदा एहि सभटा बातक ओ निरंतर कऽ देलनि आ परमेश्वरक काजक आरम्भ कऽ देलनि। हमरो सभक इएह सिखबाक अछि। हुनका लग तऽ अम्मोनी तोबियाह रहैत और ओ बाजऽ लगलाह, जे किछु ओ बना रहल छथि, जँ कोनो एहिठाम गिदड़ो जब चढ़ैक तऽ ओ ओकरा बनाबयके पाथरक सरपनाह तोड़ि देबिक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ओ हुनका सभक ठट्ठामे उड़ाबैत छथिन कि जे ओ सब काज कऽ रहल छथि कोनो पैघ काज नहि थिक। हमर भाई बहिन, जे काज हमरा सब कऽ रहलहुँ हेँ बा अहाँ कऽ रहलहुँ हेँ, परमेश्वरक नजरिमे बड्ड नीक काज थिक आ बड्ड पैघ काज थिक। जँ एक बातक ज्ञान अहाँक अछि बा हमरा अछि, तेकर मतलब इएह भेल कि कतबो दुश्मन आबत हमरा लोकनि एम्हर ओम्हर नहि होइब। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखै छी। तोबियाह बड्ड चालाक अम्मोनी रहथि। ओ बड्ड चलाकीसँ एहि काजक रोकबाक प्रयास करैत छथि। ओ एहिठाम बड्ड हास्यास्पद रीतिके अपना कऽ परमेश्वरक नगरीके शहरपनाहक काजक रोकबाक कोशिश कऽ रहल छथि। ओ कहैत छथि कि गिदड़ो चढ़ि कऽ एहि देवारक कोड़ि देतैक, जाहि देवारक ओ पाथरसँ बनौने छथि। आब ओ नहेमियाके कह बाजि रहल छथि, अर्थात एना कहियौ कि ओ नहेमिया काजक छोट दिखा कऽ आ हुनके लोकसँ हुनक उपहास करेबाक फेरामे छथि। अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि ओ बड्ड धूर्त तरहक लोक छलाह, मुदा हुनक धूर्तता प्रकट हुअवला नहि, मुदा ओ पर्दाक अन्दरसँ काज करऽवला छल। अर्थात अहाँ बाजि सकलहुँ कि बड्ड चालाकीसँ ओ चाहैत रहथि कि काज नहि हुएके। हे हमर प्रभु परमेश्वर, सुनि लिअ, हमर अपमानक भऽ रहल अछि। हुनका द्वारा कयल गेल अपमानक हुनके ओतऽ आपस कऽ दियौक और हुनका सभक बन्धुआइक देशमे लुटबा दियौक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी एकटा दुखित प्रार्थनाक। ओ एहिठाम बाजि रहल छथि 4 आ 5 पदमे, आर हुनक अर्धधर्मक अहाँ नहि झाँपियौक आ नहि ओकर पापक अहाँक सन्मुखसँ नहि निपाटियौक, जायके किएक तऽ ओ अहाँक शहरपनाह बनाबैवलाक सामना क्रोध दियौने छथि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि पिता परमेश्वरसँ नहेमिया प्रार्थना कऽ रहल छथि। एहिठाम जे प्रार्थना नहेमिया कऽ रहल छथि ओ दृढ़ प्रार्थना अछि। दृढ़ प्रार्थनासँ अर्थ ई भेल कि ओ बड्ड विश्वासक साथ प्रभुसँ बाजि रहल छथि। जेना हमरा लोकनि कोनो अपन मित्रसँ कथा करैत छी कि देखियौ ओ अनमुख आदमी हमरा सता रहल अछि, हुनका अहाँ रोकियौक। ई आदमी सब जे परमेश्वरक नगरीक देवारक आ तकर काजक रोकैक फेरामे छथि, रुकावट ठाढ़ कऽ रहल छथि, ई सब यहूदीक संगे संगे परमेश्वरक दुश्मन सेहो बनि गेल छथि। नहेम्याह की प्रार्थना छल जे ओ एहि व्यवस्थाक अनुसार काज करैक, किएक तऽ परमेश्वर अपन व्यवस्थाक अनुसार काज करैत छथि। ओ कोनो मनुख जातिक विचारक अनुसार बा हुनक मंत्रणाक अनुसार काज नहि करैत छथिन, किएक तऽ परमेश्वरक कोनो मनुख जातिके बा कोनो विशेषज्ञके मंत्रणाक जरूरत नहि छनि। मुदा परमेश्वरक योजना केओ असफल सेहो नहि कऽ सकैत अछि। ध्यान देबैक कि परमेश्वरक योजनाके केओ असफल नहि कऽ सकैत छथि। अहाँके ध्यान होइत, अर्थात एहिठाम हमरा सब परमेश्वरक देख रहल छी, तें ओ अपन प्रभुसँ प्रार्थना कऽ रहल छथि जे ओकरा सभक पापक लुकाय कऽ नहि राखियौक। जे केओ पाप कयने छथि, जे केओ घमण्डक पाप लऽ कऽ चलि रहल छथि, जे केओ प्रभुके छोट कऽ कऽ हुनक उपहास उड़ा रहल छथि, प्रभु हुनका दिस अहाँ ध्यान दियौक। एहिठाम नहेमिया प्रार्थना कऽ रहल छथिन। नहेमिया बाजि रहल छथि कि दुश्मनक मनोबल जे ऊपर आबि गेल अछि, दुश्मनक मन जे बहुत बढ़ि गेल अछि, तकरा प्रभु अहाँ छोट कऽ दियौक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि नहेमियाक विश्वास सोझा सोझी प्रभुक दिस जाइत अछि, कोनो मनुख जातिक दिस नहि जाइत छथिन। अब हमरा सब एहिठाम 7 पद में देखब कि जहन सम्बलत और तोबियाह और अरबी सब और अमोनी और अदीसी सब सुनलथि जे यरूशलेमक शहरपनाहके मरम्मत भेल जाइत अछि आर ओहिमे के नाक बंद भेल जा रहल अछि, तहन ओ सब एहि बातक बड खराब मानलखिन। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वरक काज कतेक नीक रीतिसँ नहेमिया खाते भऽ रहल अछि। तहन अहाँ की बाजैत छी कि नहेमिया कऽ रहल छलाह ओ काज? हम तऽ कहब कि नहि, नहेमिया खाते प्रभु एहि काजक करा रहल छलाह। नहेमियाक अगुवाईमे प्रभु की महान काज भऽ रहल छलनि। जहन यहूदी सभक काजक ओ सब नहि रोकि सकलाह, तहन ओ सब आब दोसर हथकंडाके अपना रहल छथि आ ओ सब अपन बातक एहिठाम अहाँ बाजि सकलहुँ हँ कि दोसर रीतिसँ विचार कऽ रहल छथि। अर्थात जहन हुनका सभक एकटा हथकंडा असफल भऽ गेलनि, तहन ओ सब दोसर हथकंडाके अब अपनाबैत छथि आ दोसर रीतिसँ ई काज रोकैके, अर्थात जे जीर्णोद्धारक काज देबारक भऽ रहल छलैक तकरा ओ रोकबाक कोशिश कऽ रहल छथि। आओर सब जे केओ एक मनसँ गोष्ठी कयलथि जे जाकऽ यरूशलेमसँ लड़ि आर ओतऽ गड़बड़ी आनैके। मुदा हमरा सब एहिठाम अपन परमेश्वरसँ प्रार्थना कयलहुँ हेँ और हुनक डरक मारे हुनका प्रतिपक्षमे दिन रातिक एहिठाम पहरा ठहरा देलहुँ हेँ। एहिठाम नहेमियाक पोथी महा अर्थात 8-9 पदमे अध्याय भेल 4 में अहाँ बातक देख सकै छी। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि जतेक परमेश्वरक लोक छलाह ओ सब राति दिन पहरामे लागल छलाह एक एक कऽ कऽ, जाहिसँ केओ आनि कऽ, अर्थात कोनो बातक आनि कऽ जे परमेश्वरक काज ओतऽ भऽ रहल छलनि, की काज छलै से तऽ हमरा लोकनि जनै छी, देवारके जीर्णोद्धार नहि हुएक, इएह काज ओ सब करैत छलाह। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि शैतान बड कोशिश कऽ रहल छथि कि परमेश्वरक काज नहि हुएक, जाहिसँ हिनका सभक मन छोट भऽ जानि आ छोट कऽ कऽ कमजोर कऽ कऽ ओ हुनका सभक परमेश्वरक काजसँ सोन कऽ कऽ अलग करैके इच्छा राखैत रहथिन। एहि तरह आजुओक सन्दर्भमे हमरा लोकनि देखै छी कि जाहि दिन अहाँ विशेष प्रार्थना कऽ कऽ अपन बाड़ीसँ निकलब, ओहि दिन अहाँ देखबै कि विशेष तकलीफ अहाँके जिन्दगीमे आयत, जाहिसँ अहाँ दोसर दिन प्रार्थना नहि करी। अहाँके मोनमे ई बात आबे कि आजुक दिन हम विशेष प्रार्थना कऽ कऽ अपन बाड़ीसँ बहरायल छलहुँ हेँ आ देखियौ कतेक तकलीफ हमरा जिन्दगीमे आबि गेल। ई शैतानक काज छल, किएक तऽ शैतानक ई बात नीक नहि लागैत छनि कि केओ परमेश्वरक भजेक, केओ परमेश्वरके खूब मत भऽ कऽ वा एना कहियो कि पागलक जकाँ प्रभुके तारीफ करैक, ई हुनका नीक नहि लागैत छनि। किनका? तऽ शैतानक। इएह बात एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि देवार खूब नीक रीतिसँ, खूब द्रुत गतिसँ क्रमबद्धताके साथ बनल जा रहल अछि। ई बात शैतानक बर्दाश्त नहि भऽ रहल छनि आ ओ प्रतीक्षा कऽ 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 नव नव हथकंडा अपना अपना कऽ एहि काजक क्रम दोख आनैत छथि, रोक आनैत छथि, जाहिसँ लोक स्वयं बुझे कि हम कोनो दोखवला काज कऽ रहलहुँ हेँ। एहि तरहक विचार हुनका सभक मनमे आनैके प्रयास शैतान कऽ रहल छथिन। मुदा नहेमिया अपन जिन्दगीसँ एहि बातक जानैत रहथि कि जाहि काजक लेल हम एहिठाम पठाओल गेलहुँ हेँ, जाहि काजक उद्देश्यसँ पिता परमेश्वर हमरा एहिठाम आनने छथि, ओ काजक पूरा कऽ कऽ हम एहिठामसँ घुरब। एहि तरहक विचार, एहि तरहक दृढ़ निश्चयता हमरा सभक जिन्दगीमे बड़ जरूरत अछि। कोनो काज अहाँ कऽ रहलहुँ हेँ, ओहि काजक मध्यमे जँ कोनो तरहक बाधा आबि गेल आ तकरा अहाँ छोड़ि दैत छी, एकर मतलब इएह भेल कि अहाँक दृढ़ निश्चयतामे कतहु कमी अछि। मुदा ओ काज परमेश्वरक नजरिमे नीक अछि कि नहि, जे काज अहाँ कऽ रहल छी तकरो जाननाइ बड़ जरूरी भऽ जाइत अछि। मानि लियौ एहन कोनो काजक लेल अहाँ दृढ़ निश्चयता लऽ अनने छी जे उचित नहि अछि, तहन तऽ प्रभु अहाँक ओ काज कहियो करऽ नहि देथिन। ई बात बड़ सत्यक थिक, किएक तऽ परमेश्वर हुनक दुर्दशाके जानैत रहथि, अर्थात शैतानक दुर्दशाके परमेश्वर जानैत रहथि आ तेँ ओ कहलनि कि जे अहाँ करबाक अछि से अहाँ करू। देखियौ हमर दास नहेमिया जे काज हम हुनका देने छियनि ओ जरूरीसँ कऽ देता। हुनक प्रार्थनाके सुनैत रहथि। किनक प्रार्थनाके? तऽ नहेमियाक प्रार्थनाके। अर्थात नहेमिया प्रभुक काजक साथ प्रार्थनाके सेहो मिलौने रहथि। ध्यान दियौक कि नहेमिया प्रभु काजक साथे साथ प्रभुक प्रार्थनाके सेहो ओहि काजमे मिलौने रहथि। इएह आजुक दिन हमरो सभक करक अछि कि परमेश्वरक काजक साथे साथ हुनक प्रार्थनाके सेहो ओहिमे मिला कऽ हमरा लोकनि चलिए। आर यहूदी बाजऽ लगलाह जे एहिठाम जतेक काज प्रभुक भऽ रहल अछि तकरा हमरा सब गोटेके ध्यान देबऽके अछि आ माठ आ जे किछु एहिठाम पड़ल अछि ओहि सबटा वस्तुक ऊपर हमरा सभक ध्यान देबाक अछि। एहिठाम एहि बातक अहाँ दसम पदमे देख सकैत छी। ई बड्ड सावधानीके काल छल जाहिसँ सब केओ स्थिर भऽ कऽ, ध्यान दियौक, ई बड्ड सावधानीके काल छल जाहिसँ सब केओ स्थिर भऽ कऽ अपन प्रभु काजक धीरजके साथ कऽ सकैत। अर्थात एहिठामक बाद हमरा सब देख रहल छी जे शैतान बहुत अद्भुत रीतिसँ बहुत जोर दऽ कऽ परमेश्वरक ई काज रोकबाक फेरामे छथि। प्रभु यीशु मसीह हमरा सभक दोस्त थिकाह, ओ शैतानक दोस्त कहियो नहि भऽ सकैत छथि। ध्यान देबै कि प्रभु हमरा सभक दोस्त थिकाह, के तऽ प्रभु यीशु मसीह, ओ कहियो शैतानक दोस्त नहि बनथिन। एहि बातसँ अहाँ कहियो हतोत्साहित नहि होयब, किएक तऽ शैतान एहि तरहक कोशिश अहाँक जिंदगीमे करत कि देखियौ अहाँक प्रभु यीशु मसीह हमर दोस्त बनि गेल छथि। तहन अहाँ एहि प्रयास हुनका असफल कऽ दियौक अपन काजसँ, किएक तऽ कहियो ई काज सम्भव नहि थिक। कहियो प्रभु यीशु मसीह शैतानक दोस्त नहि बनताह। आर हमर शत्रु बाजऽ लगलाह जे जाबे धरि हमरा सब हुनक बीचमे नहि पहुँचबैक आओर घात कऽ कऽ एहि काजक बन्द नहि कऽ दियैक ताबे धरि हुनका मालूम नहि होइत आ एहि किछु देखाइ नहि पड़तनि। आ जतेक यहूदी सब जे हुनका लग पासमे रहैत रहनि ओ सब स्थान पर 10 बेर आबि आबि कऽ हमरा सबसँ कहलनि, अहाँके हमरा लोग धरि अयबाक छैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि कतेक रीतिसँ ओ कोशिश कऽ रहल छथि कि प्रभुक काज रुकि जाय। एहि बातक अहाँ 11 पदमे आर 12 पदमे देख सकलहुँ हेँ। एहिठाम ओ आबि कऽ कहै छथि यहूदी सबसँ कि अहाँ सभक हमरा लग अयबाक अछि, जँ अहाँ सब हमरा लग नहि आयब तऽ अहाँ एहिठाम काज नहि कऽ सकलहुँ हेँ। एहि तरहक निराशाक बात हुनका सभक जिनगीमे आबि गेल रहैक। ई शैतानक प्रयास छल, जेना हमरा लोकनि अखन कथा करैत छलहुँ हेँ कि शैतान असफल करबाक प्रयास बेर बेर करैत छथि। एहिठाम शैतान अपन असफल प्रयास कऽ रहल छथि जाहिसँ लोक एहि बातक बुझै कि परमेश्वरक काज जे भऽ रहल अछि से नीक रीतिसँ नहि होइक। हमरा सब हुनका सभक आर ओहि कालमे प्रहर करबाक छल, अर्थात जे प्रहार करबाक काज अछि, अर्थात शैतानक ऊपर प्रहार, से हमरा करक अछि। हमरा सब कोनो एहिठामक अस्त्र शस्त्रक लऽ कऽ नहि, मुदा आत्मिक अस्त्र शस्त्र जे प्रभु हमरा सब गोटेके देने छथि वएह लऽ कऽ हमरा सभक शैतानक ऊपर प्रहार करबाक अछि। हमरा सभक वचनक हथियार अछि, हमरा सभक लग प्रार्थनाक हथियार अछि। एहि दुनू हथियारक प्रयोग शैतानक प्रतिपक्षमे करबाक अछि। अचानक जँ हमरा सब प्रहारमे पड़ि जायब तऽ हमरो सब तकलीफमे आबि सकैत छी। नहेमिया अपन योजनामे एहि बातक अपन यहूदी भाय बहिनीके समझा रहल छथि कि हमरा सब पवित्र काज कऽ रहलहुँ हेँ, हमरा सब नीक काज कऽ रहलहुँ हेँ, एहिमे कोनो शक नहि कि प्रभु हमरा सभक संगे छथि। एहि कारणे हम लोकक तरवारक बरखा और धनुक दऽ कऽ सरपनाहक पाछाँ सबसँ नीचाँक खुलल स्थानमे घराना घरानाक अनुसार बैसा देलहुँ हेँ। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि नहेमिया अपन दुश्मनक सामना करबाक लेल अपन लोकक बैसा दैत छथि, अपन इच्छाक अनुसार नहि मुदा प्रभुक इच्छाक अनुसार, जाहिसँ केओ आबि कऽ परमेश्वरक काजक नहि रोकि सकैक। नहेमिया सबके तैयार कऽ दैत छथि आ हुनका सभक आज्ञा दऽ दैत छथि कि अहाँ सब तैयार रहब अपन अपन परिवारक रक्षार्थ आ विशेष कऽ कऽ परमेश्वरक जे काज हमरा लोकनि कऽ रहलहुँ हेँ, अर्थात देवार बनेबाक काज, ओहि बीचमे हमरा लोकनि रही। नहेमिया हुनका सभक अस्त्र शस्त्र दऽ कऽ मजगूत कऽ देने छथि। जहन अहाँ प्रभुमे छी तऽ एहि बातक लेल स्वयंके मजगूत बुझि कऽ आगाँ आबि सकलहुँ हेँ। तहन हम देख कऽ उठलहुँ आर रईस हाकिम आर सब लोकसँ कहलहुँ हेँ, ओहि सबसँ नहि डरायब, प्रभु जे महान आर भय योग्य छथि हुनका स्मरण कऽ कऽ अपन भाय, बेटा बेटी आर स्त्रीक लेल आर बाड़ीक लेल युद्ध करब। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक आगू राखि कऽ नहेम्याह युद्धक घोषणा कऽ दैत छथि। ई एकटा आत्मिक युद्ध छल, किएक तऽ हमरा सब बहुत बेर पवित्र पोथी पढ़ैत कालमे बहुत बातक ऐतिहासिक दृष्टिकोणसँ तऽ देखैत छी, उचित बात अछि, मुदा कहियो कहियो हमरा लोकनि ऐतिहासिक दृष्टिकोणमे परमेश्वरक जे आत्मिक बात थिक तकरा बिसरा दैत छी, तैँ हमरा सबसँ पैघ पैघ गलती होइत अछि। एहि पदक पढ़लासँ एहिठाम एकटा बात स्पष्ट भऽ जाइत अछि जे यहूदी सभक मुख्य काज छल प्रभुक लेल देवार बनौनाइ, अर्थात इएह भेल कि पवित्र काज करनाइ। तहन हमरो सभक इएह मुख्य काज थिक कि हमरा सब प्रभुक लेल देवार बनायब, प्रभुक लेल काज करब। युद्ध जहन अपन स्वार्थता के साथ लड़ल जाइत अछि तहन युद्धक परिदृश्य, युद्धक जे रूपरेखा होइत अछि से अलग भऽ जाइत अछि। की हमरा सब आत्मिक युद्धमे छी वा हमरा सब सांसारिक युद्धमे छी, ई बात आब अहाँक निर्णय लेबाक अछि कि अहाँ कतऽ छी वा कोन तरहक युद्ध अहाँ लड़ि रहलहुँ हेँ। हमर भाय बहिन, हमरा सब आत्मिक युद्धमे लागल छी, जाहिसँ हमरा सभक परिवारके, हमरा सभक गामके, हमरा सभक राष्ट्रके निर्माण हुएक, मजबूत हुएक, आर ओहि मजबूतीमे हमरा सभक महत्वपूर्ण योगदान रहैक, जेना नहेम्याह योगदान दऽ रहल छथि। जे केओ प्रभुक विश्वासी थिका, अर्थात जे केओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कऽ चुकने छथि, हुनका पाछाँ चलैत छथि, हुनक इएह काज छनि कि ओ अपन देशक लेल, अपन समाजक लेल, अपन लोकक लेल प्रार्थना करैक आ हुनक बढ़ोतरीमे खूब आनन्दित होइक। जहन हमर शत्रु सब सुनलथि जे ई बात हमरा सभक मालूम भऽ गेल अछि आर परमेश्वर ओहि सभक युक्तिके असफल कऽ देने छथि, तहन हमरा सब अपन अपन काज पर शहरपनाहक लग आबि गेलहुँ हेँ। एहि बातक अहाँ नहेम्याहक पोथी तकर 4 अध्याय आ तकर 15 पदमे देखैत छी। आब यहूदी सब अपन अपन काज कऽ कऽ सकैत छथि, कारण हुनका सभक मालूम भऽ गेल रहनि जे ओ सब अपन योजनामे असफल भऽ गेलाह, अर्थात असफल भऽ गेल छलाह। अर्थात अब नहेम्याह अपन प्रभुक काजक बड्ड साहसके साथ आरम्भ कऽ सकैत छथि। तहन नहेम्याहक लोक सभक बजा कऽ कहलनि कि जे देवारके मरम्मतक काज हमरा लोकनि आरम्भ कयने छी तकरा हमरा लोकनि नहि रोकबैक, तकरा हमरा लोकनि चलाबैत रहबैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक योजना, जेना हमरा लोकनि पवित्र पोथीमे देखलहुँ हेँ कि केओ असफल नहि कऽ सकैत छथि, तहन हमरा लोकनि ओहि बातक सत्यापन एहिठाम देखैत छी कि हुनक योजनाके केतबो मजगूत दुश्मन आबैक ओ असफल नहि कऽ सकैत छथि। आर लोकसभ अपन अपन कमरमे तरवार लटका कऽ बनाबैत रहैत आओर नरसिंहाके फूँकयवला हमरा लोकक रहैत। तैँ रईसक हाकिमक आर सब लोकसँ कहलहुँ हेँ, काज तऽ पैघ आर पसरल अछि आर हमरा सब शहरपनाह पर एक दोसर गोटेसँ अलग अलग आर दूर दूर रहैत छी। तैँ जाहि दिससँ अहाँक नरसिंहा सुनाइ देक ओहि दिससँ हमरा लग जौर भऽ जायब। हमरा प्रभु परमेश्वर हमरा लेल लड़ताह। एहिठाम हमरा लोकनि बड स्पष्टताके साथ 18 पदसँ 20 पदमे देखैत छी कि लोकसभ कोना कऽ योजनाबद्ध तरीकासँ जे देवार खसल रहैक तकर बनाबैके काज कऽ रहल छथि। सब केओ अपन अपन कमरमे तरवार लटका कऽ राखने छथि, जाहिसँ दुश्मन हुनका सभक ऊपर जँ आक्रमण करतैक तऽ जे केओ जतऽ एहि बातक बुझि जेतैक ओते नरसिंहा फूकि कऽ दोसर गोटेके सावधान कऽ देतैक। एहिठाम नहेम्याह अपन लोकक बता रहल छथि कि हमरा सभक की करक अछि। 4 अध्यायके 21 पदमे अहाँ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ आ तकरा बाद एहि अध्यायके 23 पदमे सेहो अहाँ एहि बातक सत्यापन कऽ सकैत छी कि परमेश्वरक काजमे ओ कतेक तन मनसँ लागल रहथि आ कोनो तरहक बातक ऊपर, अर्थात कतेक टाइम ओ सब दऽ रहल छथि तकरा ऊपर सेहो चिन्ता नहि करैत छलखिन। भिनसरसँ लऽ कऽ देर राति धरि ओ सब काम करैत छलाह। आब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।